भऽ गेलै। एक बोरा भऽ जेतै आब। हे हे राम, खाली मालदह आम छै। बाबूजी, ओतऽ रहथिन कि आब तो नाम टूटे छै, लऽ कऽ जाके राखू ने। हैया आबै छी ने। लोकू लोकू, हाँ। बीच बीच के धरते से तऽ होबे नहि करन छल, खाली जाके बस बैठ जाइ छथिन। बैसै छै, केतो अथी करै छी। हिनकर तऽ खाली देख के भऽ गेलै। अहाँ तऽ फुराइया जागे। काट करो बाबू। हाँ हाँ। आ तू अपने लोका ना हो, लाना हो। लोकै ला जे जाओ, लोले हमरा फुट जेतै, लाबे लोफने छलू से। हे हे लाना। बाबू के सही ने मुकान फूट जेतै ये। फुट जेतै रे। लिया लल्ला ला लोका लिया, यहाँ रखू। हाँ, ये लिया पकड़। लिया ला बाबू हो। ओ देखै छ, देखै छ, देखै छ। बाबू लोका। हां, फोड़बा के मुंह। फूट जेतै, फूट जेतै। फोड़बा के मुंह, फूट मुंह मुंह। मुँह फुट जेतै तऽ बस कथी देने खेबै तब? देखै छ, हां। अच्छा, ठीक है, ये आहे रखू, आहे लोकू। मन सा कहीं के सने के गेल है के सने लिया के लिया गेल। लिया, हाँ हाँ, गिरा गिरा। हाँ। जल्दी जल्दी हमरा कबस गना है कहत हिनका ओरिया नै छै काम धंधा, और गाछी में आम अभी तोही के बाकी छै। जाओ छेबे करे, अखन तक मालिक नहि एलै हन आ तोड़ि के रखने छियै, औतै तब ने अपन बाँटि के लऽ जेतै अपन। अभी तक नहि एलै हन, ओकरा दुआरे हम कते इंतजार करियै आ दोसरो गाछीमे और लागल छै। अरे, लिया लिया लिया। कते मन लगै छै ने गाछी में। हाँ। गई देखी ने गे। नैहरा के बात। मंगला भैया के आम मंगला कथी आम है? तोड़े है। चल मांगे छी भौजी से। जल्दी। ओ मंगला भैया, ओ मंगला भैया। के है गे? ओ नेट की दाय? हम छियै। ये चरा पटियाली भाभी। की बात कहलियो कि हमरा सबके आम देता रह खाय ला, कहला कि हमरा सबके सासुर में आम नहीं फड़ै है, तऽ बड़ सेहनता लगे आम खाय ला। आइए। आइ के तऽ खरीद के नहीं खा होई हो। हाँ? बुझियो। खार वाला आम कार्बन पर के रहै है, उ खाय से खराबी करै है। ई वाला रुक रुक, हम तोड़ै छी अहाँ सैतू ने सबटा आम गोलियाउ ने। सही बात छै, ला सब काम ला करिया। छी आम के हम। ये भौजी, ये ये किया भेला? भौजी। ये भौजी, भैया केना छबै के चलै छी? कते सुंदर पाकल पाकल आम है। दाय देखियो, हट। 10 टा आम दऽ देती रह। अहाँ सबके कनको तीत प्रतिधा की नहीं है या केहन चाल छी छा नैहर में चेकर मतलब कथी केकरो घर जाके आम ये गाय, 10 टा आम दिया ना भौजी। हे, आम खाय के बड्ड मोन ये भौजी, करैया। ये हमर केना करै बेटी छियै? कहैत रहै छै कि गे मायकन के आम, गे मम्मी आम खेबो। एगो आम बात खेबो। बताओ, एगो बात अहाँ सब बताओ, अते जे आइ आम देखै छी कथी फ्री में आयल छै? नहीं नहीं, फ्री में नहीं। हमर अपन दादा पुरखा के गाछी छै आँय? से बात इहो नहीं मलिकवा के गाछी है आ वो 3 महीना से वगैर कर रहल हन तब आम बचल छै। ओहो में बेटवा डाल के बेटा बेटी सब आबि भौजी। कऽ और आम चोरा चोरा के तोड़ के लऽ गेल और अहाँ सब एलियै मुंह उठा के कहै छी भौजी आम दऽ दिअ, आम दऽ दिअ। एते बड़का गाछ में कते आम भेल? चुप रहू। कते आम? कते महग है आम अखने से पता है अहाँ सबके आँय? आ सियान में सरकार कते दऽ दू। महंग है? 100 के 3 किलो आम दै है। 3 कहाँ महंग है? 1.5 किलो 2 किलो दै है, 3 किलो दै है। भौजी। अरे रे, तू सब जो गाछी काट कर, जल्दी कर गाछी। पूर्वा। आम चोराबै जाइ है। है? गाछी काट। गरम तऽ है का आम? आम दऽ देबै तऽ की भऽ जायत? कम जायत? अच्छा रुकू रुकू। एते बड़का गाछी ले है, सबटा ले गाछी के पकड़, एकटा पकड़ ले, खइया छिल के। ई ले आम ले। ले कऽ हम की करब? कथी ओकरा काटि देबी? कथी ये ओकरा दे दिया भाभी हमरा। पिलुआ है फरल है? बढ़िया से आत्मा का जरल है। हे, दोसर आम दियो ना। जा जा जा, अच्छा जा। ओते मेहनत से आम तोड़ले, मालिक के बाँट के देबन के लिए अहाँ सबके आम दऽ देती, बड़ा उचित कर के गेल आयल चीज तऽ की निकाले ला चाहैत रहै। दीदी, एगो बात कहिया, बड़ा मक्खी यहाँ चोरा पट्टी वाली। कोनो चीज सड़ जेतौ, गल जेतौ, लेकिन देतौ नहीं तोरा खाय ला। एहन है सब दुनू पर। 10 10 गो दे दीते तऽ धिया पुता के दे दीते, खून गो। वही ना, आ कते शौक से आयल छली गाछ। खेलिए कते जोर से मेघ गेलै, देखै त कते बारिश के मौसम है। बारिश से देखै छियै आबै है। मालिक एलै या कनिको? ए सुन ना, मालिक जब तक एतै ना तब तक एक झोरा आम पार कऽ दियौ। सही बात कहै पार छी। कऽ दियौ, टपा दियौ। आँय, ओते मेहनत केलिए अपना सब, मालिक आधा के बाँटि के लए जेतै हाँ। तऽ अपना सबके की बचतै? तऽ- ऐसे निकालू, एक झोरा पार कर दै छियै बाबूजी। जल्दी मुँह नहि जल्दी ताकू। जाओ, जल्दी उठा उठा दो। मुँह नहि ताकू। दादा, बारिशो आ रहल है, बारिश में भी मालिक एबो नहि करतै तऽ आधा आधी पार कऽ दियौ, आधा आधी आ पार जे कर। बचतै ओ सब बाँटि कऽ आधा देबै एते अहाँके। मेहनत करै छी, मज्जर से ओगरै छी, धोइ छी, पटबै छी आँय? हाँ। तब जाके टुकला होइ है कनिके गो से दिन ओगरै राति छी। मेहनत बाबूजी। आँय? लोथ नहि मच्छर कटाबैत रहै छी दुनू बाप बेटा। लऽ जा, चल जाके छावनी छिटऽ। कते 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 निकल जेथिन कते। हाँ, हाँ, हाँ। ठीक। हाँ हाँ हाँ, धर। एक जगह आउट हो जेतै कतौ। राखू ना, खोइचा निकालू, खोइचा में धरू ना, जल्दी जल्दी। गाछ में धोए अबै छी। हाँ हाँ। आ मालिक ओनी ओनी के धरू ना। मालिक मालिक के तऽ कहबै गाछ में एतने आम छलै फड़ल, और ना। जादे आम नहीं भेलै हन, बुझलियै? तो तू बचले सब बुझेबो जे अगर छोड़ देती अपना सब तऽ अतबो नहि बचतै, सबटा तोड़ के लऽ जेतै। तो चल। तेहन गांव घर के लोग सब जे है। चल चल चल, एकरा चोरा के कतौ धऽ दे छुपा के। जंगल में छुपा के धऽ दै छियै। हाँ, आ हाँ। मालिक अइतै ने आ चलि जेतै आबि कऽ, तकर बाद तब निकालि के निकालि लऽ कऽ चलि जेबै। हाँ, जल्दी कर, जल्दी कर जल्दी। पता लागल हन कि हमरा गाछी में आम टूटि रहल हन आ हमरा खबर तक नहीं केलक। आय दोसरा दिया समाज पठा देलक कि आम टूटे है। आय झोलवा के इहो मजाल जकर गाछी तक एक बार नहीं पता। आय अपने मन आम तोड़ लेते। आय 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 झोलवा या या फुल्ला झोला में कथी हो गए रे, झोला में कथी रे, जब फुल्ला रे, रुक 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 रुक, देखा तो चोरवा के बुझाई आम तोड़ के भागल जा रहा, अपना घर ल जाई है। आ चल तू आय चल, यहाँ तू आय, तू जरा पड़ोस में आम तोड़ ली। हाँ पड़ोस में चल चल आय तू, उधर कहाँ चला, उधर कहाँ चला, अरे झामरा कथी झोरा में, बाप रे बाप। मालिक हम खरीद लिए हन, आ गाछी के नहीं छै। हमरा गाछी के नहीं है। नहीं पहिले हौ। चल, पहिले चल गाछी आ पहिले हिसाब कर। सरवा आम नहीं पूरा हमरा देला आ तोड़ के तपबै छै, घर घुसी अबै नहीं छै। मालिक हम खरीद लिए हन मालिक, घर घुसी अबै छै आम। चल अखने तो हम खबर लै छियौ अखने। चलू तोरा मालिक। अगर बाही की दऽ देलियौ, बुझला कि सब संपत्ति हमरे है बाप के। से हम का कहै छी मालिक, हमरे छै संपत्ति। ई कोन चोरी वाला धंधा? चोरी नहीं करै छी मालिक, आगा नहीं तऽ देखै बला। मालिक के तू खबर नहीं केलक आ आम तोड़ के तू तपैत लागल। ये कहाँ गेलियै? जा जा अइली अइली। जा जा सबटा आम टपा देलियै? सब धोइली, सबटा के धोइली। हाँ हाँ हाँ, 2 2 4 5। मालिक जे एतै तऽ ओकरा कहै के है जे एतने आम गाछ में छलै फड़ल। आ वो बिहार में तऽ गिरलै जे। हाँ हाँ, सर लै कौआ खोदलक, चुनमुन्नी चुनमुन्नी खा गेलै। चोरा के लऽ के गेलै, तोड़ के भरि रात अहिला रहै। आम भेल रहै है, आम पकै है, गिरै है, सड़ै है, खराब होइ है। मालिक के तऽ बस कहि देबै एतने आम है, बस भऽ गेलै। ओ देखै छै लुक्खी सब खोलि देने, ई फटौन भऽ गेल है। ओ देखै छै इहो फटौन। ए मंगला मालिक इएह काज करै छै, बाप के चोरी के धंधा सिखाबै छी। हां बाप के चोरी के धंधा। ई पूरा झोरा वाला आम जे है। पकड़ा के देखियो बुढ़वा आम के देखियो झोरा देने हाथ में। बुढ़वा के चोरियो नहीं करी आबे, कोन रास्ता होके गेल? बाप हेते ने बेटा हेते ने, बुढ़वा पकड़ा गेलै ने। हां मालिक की कहता? बाप के पूरा छुपाई पर झोरा वाला आम जे है ई कन्हा पर लदने आ भगै छै रोडे रोडे। यौ मालिक, यहाँ अहाँ के गाछी के आम नहीं है, लगल बगल गाछी के आम है। बिहार जे एले ना बारिश भेलै, ओहे में आम गिरले त बाबू के कहलिए जा बीच के ल जा घर। ओ हमरा तू सिखाबै अहाँ छै। के गाछी के आम त यो भेलै 5टा। देखियौ हां हैया ई देखियौ लुक्खी खोदि देलकै से वाला, ई फाटि गेलै पूरे गाछी में बुझियौ 5 गो आम भेटलै। ओ यानी सबसे बुढ़ियाल हमरे गाछी है रे, हैं जाहिमे फटल फटल आम छने है। हां गिरलै त फाटि गेलै। हम जे झूठ बोलत हवे मालिक त हमरा कोरी फुटि जेतै, लेकिन जे झूठ बोलतै तकरा कोरी फुटि जेतै। हम झूठ नहीं कोरी तोरा बाप के फुट ए मालिक ई की बाप के करै छियै? टाकी भऽ ये हमर जेतै। बाप के फुटतै। हैया के कहि दै छियै हमर ससुर के गारि नहि दौ तू। ई कोन मजा भेलै रे आम? तोर दुआर कहै पीट के लऽ गेलै गाछ दोसर वृक्ष नहि गाछी रखबाक चाही, बुझत उनटे गाछ राखि देला उनटा। ई दोसर गाछी के आम एकरा पकड़ू। तोरा बाप के मुंह कान देख के हम गाछी के ओकर बाही देलियौ। अच्छा हैं? हां जे हमर जन बन है कतऽ बाप अहाँ है तकर सिर्फ धोबै। जे ओकरे ला देलियै, लेकिन मेहनत हमर सबके कते भेलै पता है? हैं? 2-3 महीना से अरे हम आम गाछ जहाँ कोइ छलै मेहनत नहि भेलै। कलश लाइए तभिए से हम सब धोए छियै, मज्जर से पहिले फेर मज्जर लेलक, कुतला लेलक, सबके धोली धाली ओ गर्मी मचान देखै छै गर्मी के गाछी में। चलो फेर आधा देबही ने हमर हिस्सा रे, आधा आधा देबही देखियौ। ने हमर संपत्ति है तऽ कथी? बैस, अहाँ के कहाँ कहै छी नहि देब। हाँ। 5 गो आम भेल, ई तऽ बुझियौ लुखिए के चलि गेलै दान में। हाँ। ई 4 गो आम भेलै तऽ 2टा आम अहाँ लऽ लिअ, 2टा आम हम लऽ लै छी। भऽ गेलै। भऽ गेलै बात बराबर। ओ कहलकै सड़ल जे है जा जाय बाभन के दान से तू पैर देला रे, देखियौ। सेहो पर तू गेला। हिनकर कहऽ के मतलब की? मालिक देखियौ हम ना इंसाफी नहीं करै छी, दूध के दूध पानी के पानी, जे गो आम भेलै हम बाँटि के दऽ रहल छी। सामने में छै सबटा आ आम। जे चोरी केन होतै हिनका गाछी में तकरा बजर खसि जेतै, कोरी फुटि जेतै। की हां आइ के मतलब तू आम नहि गाछी में तोड़ली? हां ना आइ तोड़ली है नहीं गाछी में? आ ये 5 गो देख खुटौना के बेटा रे, खुटौना हमरा कहलक हन की? जे गाछी में आम छूट रहल है। देख लियौ तऽ गाछी में कतऽ आम कतऽ लागल है। आम छै? देखियौ आब सौंसे गाछी घुमि लिअ, अगर एकोटा आम निकलि गेल तऽ आ हमरा जे भी कहब। 2-4 गो लगले है। कहाँ कहाँ है दाढ़ी में आम? कहाँ आम है? छेबे नहि छलै, लुक्खी खोदि के खा गेलै, कौआ खोदि के खा गेलै। आ जे सड़लै बचलै से गललै गेलै। गिरलै बरसात में। ए कि डकहा लफड़ा काटी के गांव भर के टोलवा पर के आदमी सब धिया पुता सब बिहार आबे बिछ बिछ के लऽ के चलि गेल। तू नहि खेली हन तोड़ के? ना, हैं? हम किया खेबै? जे तोड़ के लऽ तऽ कछबी भऽ जेतै, भऽ जेतै। ओकरा बाप के टाकी फुटि जेतै, भऽ जेतै। ओकरा घुना चीज धऽ लेतै, मौगी के तऽ बुझौ का हरहरी बदल देखै जेतै। कोई इंसाने ने खेन होते, कोई इंसाने ने तोड़नी होते। कैला गारि दै छियै मालिक, कैला गारि दै छियै? कनि आम काठी है, साल में एक बेर अबै है। रे तोरा जिम्मेवारी हम देन छलियौ ना गाछी के, तऽ तू किया ने बात केलही? तऽ जिम्मेवारी के पालन हम केने छी। 5 गो आम भेल, 2टा लऽ जाउ अहाँ, खाउ, अपना कनिया के देबै। कही तऽ दियौ, बौखिया दियौ। बौखिया खाही तऽ जे 5 गो आम भेलै हन। बहु क्रिया किया खेबै यौ? बहु क्रिया किया खेबै? आँय? बहु हमर मरि जाता है। ले लिया, एकटा यहाँ खेबै, एकटा बाबूजी कनिया के। जब तक एनी बात में लागल तब तक आम के झोरा लग निकल जा चौथ घर। चल निकल चल आई जा। लिया, ई पकड़ू। आब ओ आम पार हो गेलै। है ई पकड़ू। हम फटल का आम लेबो, हमरा उ झोरा वाला सब नहीं होय सबटा आम दे। नहीं होय तऽ आ ई लिया। फटल का आम तू रख। अहें संतोष करू, लिया, हम ही सब लेबै। खोदला है हे, हम ही दुनू हमरा तरफ के खोदना है। ए कहलक कि सेहा पैर आँय, कहलकै हर बार से खर पर आ बकरी खा ले अचार रे आँय? देखियौ ये हमर मालिक। गाछ छै जे हम खाउ फटला हे, आम आ तू खा हे, फटला अहाँ आम। छिछोरा पानी करब तऽ हम अगर नहीं छोड़ देब। हम हां हैं? अगला एते साल तो मेहनत अगर करै मैंने करबे कथी हो गया? झोरा कहाँ? काहे झोरा झोरा? कतऽ? झोरा कतऽ? झोरा झोरा कतऽ? कतऽ? अरे तोरी में झोरा बुझा टपा देलकै। ए तोर बाप कतऽ गेलौ? कहाँ तोर बाप? बाबू हमर गेलै घर। आ रे बाप बुझा वएह लऽ कऽ चलि झोरा आँय। हां त बाबूजी पिछले चले आन त लखन जेतै। हाँ। हां बड़ी आयल। हम कान पकड़ै छी आइ के बाद जे अहाँ के गाछी हम देबिया दोबारा। हाँ, तऽ नहि दियौ ने। के बाद हिनकर गाछी हम सब नहीं रखबै। हाँ, नहीं जखन रखबै। टोला पर के लोक सब ने सबटा लुटा देबै, कटवा देबै गाछ। कटवा चल देबै गाछी के। चल, कटवा देबै। चलू, हाँ, नहीं, एहन हाँ, चल। बाप के हाँ, चल। संपत्ति हम कटवा दी हैं, कटवा दे बाप के संपत्ति हम रे। जुआन का कहीं के जेहने बाप तेहने बेटा, बुझियौ का दर्शक बंधु, अपने सबके ई उचित बात भेलै आँय? जान बन समझ के गाछ लेलहुँ ओकर बाही के लेल जे आधा बौआ तूहू लिहा आधा हमरो दिहा, आ से देखियौ सबटा आम तोड़ि कऽ टपा देलकै आँय, आ हमरा फटलका आम देखा रहल। बुझियौ तऽ हमरा गाछमे फटलका आम फड़लै हन, फटलका आम आँय। इएह दुनिया है, बुझि लियौ। उचित कहत घर झगड़ा, सएह बात भेलै। आब तऽ हम काने पकड़ै छी, दोबारा एहन काज नहि करबै जे एहन एहन जोर मान के हम गाछ बीज देबै ओकरे लए।